लहराई रे हमर सब्जी वाला खेती, लहर लहर लहराई रे हमर सब्जी वाला खेती। अरे सजमन चोरा के लगल धोचिया के बेटी, सजमन चोरा के लगल धोचिया के बेटी, लहर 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 लहराई रे हमर सब्जी वाला खेती। बाबू छा आबै छै बौआ रे, कटलौ सजमनि? तोरा बुते भिंडी भेलो? हाँ। तोरला हक पूरा भिंडी टूटि गेल। ओहि कोन के? ओहि कोन के टूटले? आइ हो पूरा छाँटि माटि के एतबे भिंडी बचल। एतबे नहि बचल? आइ रे बा, एहिके मतलब चोरबा चोरनिया सब अपना खेती में आबै छ तोड़ै ले, तें तोड़ि के लऽ के चलि गेल, तें एतबे भेल। तऽ ध्यान नहि ने दै छी, अमर हम चलि जाइ छै बेचै ले आ तब तू अथी नहि ध्यान दै। चल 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 चल, हमहूँ सजमनि काटि लेलियै एते, देखै छहक भेलै कि नहि? हाँ हाँ हाँ, पीसो पीस ए छलै तऽ बहुते हौ, लेकिन देखै छियै एहिमे से एक आध पीस एकदम गैप है। अरे तोरी के, एनी आबा एनी आबा, हैया एते भिंडी हैया, लाबा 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 लाबा। कहलियै बाबू हाँ कच्चा सौदा छै, जा जा गाँव में घूमि के बेचने आबा। आइ हो हाँ खड़ा हो। अरे बा, हम तऽ एखन ध्यान दै छियै हौ। की भेल? कक्कर वाला घाघरी पहिर लेलक हौ। भोर में छलै ककरो वाला तऽ पहिर लेलियै। अरे तोरी बहिन, ई तऽ हमरा बुझाइए हमर कनिया वाला घाघरी है की, बुझ। आइ हो ई तऽ ब्लाउज हमरा कनिया वाला है। तू हो बाजै छी हे अथी तोहर कनिया वाला हम केना पेलू से? आइ हो तू तऽ तरकारी बेचला जब तऽ एते किया आलौडर ब्लाउडर टांगि लेलहक, आलर झालर सब? एहि दुआरे महिला सब जाइ छै कते सजि बुझि के जाइ छै। अच्छा, ओनाहितो तऽ हमहूँ जेबै तब ने बिक्री हेतै, बुझलियै? हाँ कि नहि हेतै? आ कहलियै हाँ, काल्हि खुना जब बैगन लऽ के गेल छला गाँव में घूम के बेचै लए, हाँ ओ पैसा के हिसाब देलक कहाँ हमरा? की कहियो बौआ, काल्हि बैगन बेचला गेल छलियो तऽ उ तोरा के देबे नहि केलको पैसा, उधारिये में फँसि गेल पैसा। मतलब सबटा उधारिये में फँसि गेलै? हाँ, औजका नाम करै छ पैसा देबो। आहि रौ बा, आइ हो जेना में बिजनेस चलतै बढ़िया से। बौआ ओनाहिते नहि होइ छै बिजनेस, आँय उधारी नहि लगेबही तऽ बिजनेस में जुटतौ आदमी से कह। तू जा, तू गाँव में जा बेचने आबा जा। ठीक छै, हम बेचने आबै छी उठा के। 1 रुपैआ के उधारी नहि दिहऽ। अच्छा, आइ हम तऽ नहि देबे, मंडी में बेचबै तऽ हमरा ताजा ताजी भऽ जायत पैसा। आँय आ गाँव घर में बेचला से केओ उधारी में लगा दै छक तू। ठीक छै बौआ, जाइ छियौ हम। जा, हम लऽ के आबै छियै कदुओ। अरे राजा जी अब चाय पीला, 4 दिन के जिंदगी बस करला, सब्जी लखैली ना? हाँ। अच्छा रखो उतारी ने। कहलियै हाँ चाय बनल छै, गरम गरम पी लेथिन। चाय नहीं पियब। किया? हमर चाय में कोई दिक्कत है से? गर्मी ज्यादे छै, पिया तऽ शरबत पिया दिअ ने। कोई बात नहीं, ई चाय पी लेथिन, बाद में हम बाल्टी में पानी भर के ठंडा देब। हाँ मगर बड़ सुंदर लागै छै। बात एहन छै, ई किया ओरलिंग बोरलिंग आ ब्लाउज तलाउज पेर के एलखिन? हाँ एहि दुआरे हमरो शौक भऽ गेल, महिला सबके देखै छलै बेचैत, बड़ सजि बुझि के जाइ छलै। अच्छा, तऽ नहि तो हमहूँ सजि बुझि गेलियै। ओ कहलियन बस आइ भिंडियो लऽ के एलखिन? हाँ भिंडियो छै आ सजमनिओ छै ओतऽ खेत में। तऽ कदुआ कहाँ लऽ के एलखिन? तऽ कहलियै पहिले भिंडी बेच लै छियै तब कदुआ बेचबै। तब दौथ ने कदुआ भिंडी तऽ कते? अरे जते दौथ ओते कम छै, कम छै। रुक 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 रुक। अहाँ मगर बड़ सुन्दर लागै छियै। एगो बात कहू? की? जे कहब से करबै? अरे की प्यार चाहै छियै। गै मियाँ के, हिनका तऽ पते नहि छै कि हम हिनका से कते प्रेम करै छियनि। अरे प्रेम करै छियनि तब ने अपना हाथ के चाय पियाबै छै, अपना हाथ के खाना खुआबै छै, अपना ओतऽ बोलाबै छियनि। दऽ देथुन ने भिंडी। हैया दै छै, लिअ ने। कहलियन हाँ ई भिंडी अपने खेती के छै ने? अपने खेती के छै। हमरा से पैसो लेथिन? अहाँ से की लेब पैसा, देखे जे बड़ एनाहिते आवल करथुन, हमरा भिंडी दऽ कऽ सब्जी दऽ कऽ हर रंग के जाल करथुन। की पानी के बड़ा दिक्कत है, मर्दावा के कहै छै कल गराबेला से नहीं गरबो आ की करिए, रोज रोज आबे के पड़ैया चोरा पटेल के कल पर पानी भरेला। ये चोरा पट्टी वाली ये खाना उना के जुगाड़ हो गेला? आ नहीं नहीं, अभी बस चाहिए पानी। एलै हन चाय पानी की बात? ओ चाय पानी हां के दे के दे आइए आय ई के छथिन? सब्जी बेचै छियै भिंडी। अरे सब्जी? हां एकर बाबूजी उ दुनु बाप बड़ा निमन सज धज के सब्जी बेचै छथिन। एक रंग के बाप बेटा दुनु छै। केना हम सज बुझि जइयै? खाली महिले सब सज बुझि जइयै त हमरा नै शौक हेतै। आये बहिन तब होइ छै बिक्री। केना दै छै भिंडी? अरे केना 50 रुपए केजी छै। अरे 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 की बात? अहाँ बड़ा लसर फुसर कर रहल छी, की बात छै? भिंडी जे लैके छै फ्री में। भिंडी माने कि फ्रीए में दै छ? तो न त की अरे जते भी साग सब्जी लऽ के अबै हमरा फ्री में दऽ के जाय है। आये दियादनी त हमरा सबके नहीं देते फ्री में? अहाँ के हां करे किया मुंह पर में? के नहीं गे मां ओहन मुंह कान ओहन बोलियो विचार होय के चाहे। अरे हमर त सकल सूरत है अब बोलियो में बड़ा मीठा से तै दुआरे दे हमरा फ्री में। अहाँ के त पूछबो नहीं अहाँ करत। बड़ा सुंदर छी अहाँ के दैया। अमर आउ एकरा से की बात आबै छी आबै छी अहाँ रहै छी त हमरा बड़ नीक लागैया। कथी ये दियादनी? हां ये दियादनी आब अहाँ देखैत रहिया कि हम केना पटा के भिंडी लै छी। अच्छा देख लेबै हम हूं कि केना दऽ देही भिंडी। अहाँ देख लियौ ने केना नहीं देती भिंडी। मुँह सन मुँह ने मुँह तीन कोनमा करे किया के कहने फ्री में भिंडी दे। के छलै? हम बागले के छै ना आइ सुनते होथिन आइ खातिर बस अतबे, लेकिन है कदुआ दो जेथिन क आवल करथिन बड़ा निक लगै अहाँ छै। के त जे कहबै से हम अहाँ के पहुंचा देब। अहाँ के सही में सही ने की कहै छी? ठीके बियाह छै कऽ लिअ ने हमरा जरे। गे माय गे ठीक छै ओइ मर्दवा के हम छोड़ि देबै हिनके से बियाह अहाँ कऽ के बड़ हम सुख देब मगर। अच्छा घरो सबसे नहीं निकल दे बाहर आ जतो कहबै ततो हम अहाँ के घुमा देब। हां तब तो हम हिनके से बियाह करबै ने काल्हि। की कहलकै हमरा चौरा पट्टी वाली अहाँ कारी खटखट छियै अहाँ से नहीं पटे वाला है। हम ओकरा चैलेंज दे कैली देखै छियै केना ने बुढ़वा के पटा के भिंडी लै छियै। हाँ एगो उहे मौगी चला के हम बुड़बक छियै कहाँ दनी खूब नीक से ठोर के रेंग लै छियै आ तब बुढ़वा के लाइन मारबै। भिंडी ले भिंडी टटका भिंडी। यौ हाँ आइयो सुनू ने एनी आउ ना। की भेल? भिंडी लेबे के छै। लिअ ने त भिंडी बेचैये ला लिअ ने। ओ बेचे लागिए या? हाँ हाँ बैसू ना कते दूर से आयल छियै बैसू। की जे देख दे हम त रोज आबै छी त कते दिन से कहाँ आबै छी? अरे बेसी दूर से आयल छियै ना थाकल से मारल थाकि होबै जाइ ना। छी कनी। कहलहुँ की हाँ अरे एनी आउ ना। की एना करै छियै? कहलहुँ की हाँ? से अहाँके शादी बियाह भए गेल है? शादी भऽ गेल छलै मरि गेलै। मरि गेलै? हाँ गे माय गे माय तऽ अहाँ किया नहि शादी कऽ लै छियै? आब ओ मिलतै तब ने हम कऽ लेबै। एते अहाँ स्मार्ट छियै एते सुन्दर छियै आ अहाँके मिलैया ना? हमरा कोनो चीज के कमियो नहीं है। कमी नहीं है? नहीं एहिमे तऽ कते आमदनी होइ छै से तऽ बुझले। अच्छा अहाँ कहियो तऽ हम केहन लगै छियै? हाँ तो बड़ी गुटी फूल लगते हैं। गुटी फूल सच में? सच में लगते हैं। जो हमरो ना अहाँ से धीरे धीरे प्यार हो गेलो। करबै? ये तब तऽ बड़ी मजा छै पप्पू रे। इहो तऽ हम खोजि रहल छलियै मगर अहूँके मोन है एगो पप्पी लग। अरे कथी लेबै? लेबै भिंडी? हाँ कहलहुँ कि हमरा भिंडी बड़ा पसंद छै आ बहुते दिन से खाय के मन करै छै मगर पैसा तऽ है नहीं हाथ में। लऽ लिअ ने पैसा के की बात छै? सच में? सच में कहै छी अहाँके लेके तऽ हम सबके फ्री में हाँ तऽ ठीक है ई पूरा भिंडी दे दिअ ना तऽ। तऽ चंगेरी हमरा दऽ दिअ अपन लऽ लिअ अपन पूरा। सच में? हाँ हाँ सच में। अरे तेरी अहाँ के ब्यूटीफुल लाइक छक छक करै छी। ला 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 मुझे ले छी। लाउ हाँ ई नहि बिसरि जायब। अरे हम कहियो नहीं बिसरिए राजा जी। बाय बाय। बाय बाय। देखै में बड़ी मजा छै। दैया गे दैया गे हमर बुढ़बा केहन भऽ गेलै गे। के गई गई मार बहिन के बेटा सुनै है मोटकी माथा पर भारी रखने छलौ आ से देख गई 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 खेती में सब्जी सब सड़ रहल छै ओकरा तोड़नाहार नहीं छै आ तू अंगना में बैस के आ मातम मना रहल छै। ये की भऽ गेलै? कोन एहन विपद पड़ि गेलौ गई जे कानि रहल छै? ले की कोन एहन विपत तोरा पड़ गेलौ जे कहि रहल छै? हमरा से बहुते बड़का विपत पड़ गेल रे बौआ। की भेलौ? की भेलौ? बाबू नै एलै? बाबू नै एलौ तरकारी बेच के? हमर से हमरा नै प्यार करैया रे। बाप रे देखा गए बुढ़िया, बुढ़ारी में आब तोरा प्यार करतो बाबू। गए भरि जुआनी त प्यार करबे केलको, आ तू ततेक ने प्यार केलही बाबू के जे चटक चटक खिया देलही। आ बात करे छै? उ बात नहीं है रे बौआ। एगो है ना मर्द पुरुष के कि नहीं कुछ होता, बैसलक उठलक बतियलक दुख सुख बतियलक, हाँ ही कैलक। साफे ने तोर बाप हमरा पर ध्यान दयो, साफे ने ध्यान दयो। अब तू है कह बुआ रे, जब हमरा घर वाला ने ध्यान देते तो हम केकरा पर रहबै, केकरा पर शौक श्रृंगार करबै रे? गई अब तोरा की ध्यान देतौ तोरा पर बाबू? अब तोरा दुनू प्राणी के तो हमरा पर ध्यान दे के छौ, बेटा पुतोह घर में छौ। आई तोरे कारण हमर कनिया तोहर लीला देख देख के हवा नहिरा में छै। आ तब तू जाके एहन बात बाजै छै, नीक लागै छौ, छ दै छौ एको रत्ती। रे बौआ रे, रे बुढ़वा बुझायो कोनो चोरी मौगी से फसल हौ रे, तै दुआरे हमरा पर ध्यान नै दैयो रे। बुझा बुझा गए गए बुढ़ारी में आब ओकरा कोन छोरी मौगी पूछते? के पूछते गए? केहन बात बाजै छै, सठिया गेल। अगर चोरी मौरी से नहीं फसल है त हमरा पर किया नहीं ध्यान दैया, हमरा से किया नहीं प्यार करे, हमरा लग किया नहीं बैसैया? बिना प्यारे के हम भेलियौ। तू त जबरदस्ती भ गेलै, जबरदस्ती भ गेलै, सठिया गेलै। हम की कहियै, मैं है कोनो बात कहबै देख लिख जेतै, ताहि दुआरे हम किछु बाजियो नहि सकै छी। आ बाबू नहि एलौ तरकारी बेच के? एलौ बाबू। एला? हाँ। भिंडी बिका गेलै सबटा? हाँ बिक गेलै। बेच देलह? हाँ हाँ। अच्छा अच्छा, कहलियै लाबा पाइ लाबा। आ हैया कदुआ हम काटि के आनि लेलियै सबटा, जे छलै पूरा खेती मे आनि लेलियै। एने आबा पाइ लाबा। अरे तुरी के ई किया कहि रहल छै? की भेल? भाग बुढ़ौरा बज्जर खसक तोरा कोर फुटक लकबा धरौ। अखन पूछे जे की भेलौ हा? तो किया कानै छियै? तोरा खातिर कानै छियै। हम की केलहुँ से? तू हमरा पर ध्यान नहि दै छै, हमरा से प्यार नहि करै छै, हमरा लग पैसे नहि छै, ताहि दुआरे कानै छी, शौक से मरै छी, मरै छी। है सठिया छोड़ा ना बुढ़िया ओने ता कानैत रहतै। कहलिया हाँ पाइ लाबा, जे भिंडी बेचला हक पाइ दहक व्यापारी के देबै, आगे ट्रांसफर करबै पाइ दहो, फेर तरकारी गिरबै के हकन। हाँ करैला सब नहि हकन, करैला चाहलियै कि 15 पसेरी लऽ लियै करैला। अरे तुरी के पैसा देबै के कोइ देबे नहि केलकै हन महिला सब, आ पैसा हम देबै से देबै केना? आँय बाबू। हाँ की सोचे लगला? पाइ लाबा ना, जल्दी से लाबा ना। ई उधारी लागि गेलै। उधारी लागि गेलै? हाँ। बाप रे बाप, हो हो 5 दिन से तू तरकारी बेचे ला जाइ छौ त तोरा उधारिये ले। मार कोटा के मार, हड्डी पसली तोड़ दे, तोड़ दे हड्डी पसली। हम कहै छलियौ ना जरूर कोनो बात हो, जरूर कोनो बात हो। ने हां तू चोरी फोड़ दे, चोरी फोड़ ले। ई की बाजै छी? तू समाज मार देबै। आई 5 दिन से एकरा दै छै तरकारी बेचे ला, आई जाय हो कन 5 दिन में आइया देखी उधारी लगा के चलि। की कहलियौ हम? की कहलियौ कि मर्दावा कुछ दाल में काला कर रहल, तो तू हमर बात के विश्वास नहीं? विश्वास नहीं आवा। कोन मौगी सबके उधार दै छौ? छै गौए के छै मौगी सब। गौए के छै? के मौगी छै? एकदम टॉप छै, टॉप प्यार करे सब बड़ मन लगते, रस बनले छै। बाप रे बाप, यानी कि छोड़ी मौगी के चक्कर में तू तरकारी उधारी दऽ के चिल्लाबै छौ? हाँ की मिलै छौ ओइसे? की मिलै छौ? प्यार मिलै छै। हम कथी महकै छौ? मोटेल छै, त्यागरा में मजा नहि छै। बाप रे बुढ़वा सठिया अजय बियाह क के ले बड़ सुंदर लागै छलियै, आइ बुढ़िया भ गेलै त हम महके लगलियै गे, महके लगलियै। झुझरी भ गेलै, झुझरी भ गेलै। मारबा सजब पसट, एके पसट में सजब मारि देबा, मारि देबा। कोन मौगी के देलक? बेला पुलवाली के एगो छै। आ ओइ मौगी में तोरा की मिलै छौ? की मिलै छौ तोरा? एक छुए छी त बड़ मन लागै छै, मन चौकरे सब लग रहू। बाप रे बाप, हे बाप न रहता सजग कुछ कट्टा लऽ के काटि दैतियै अखन ते। हाँ बाप के नाम पर तू कलंक छौ, बुढ़ारी में घिडारी करे ला चाहै छौ? हाँ तरकारी के बिजनेस हम करै छी की चाहै छौ ओकरा बुरा दियै? बौआ सजमनि दऽ दिन देने आबै छै कनी। ले चला, कोन मौगी के भाग चला। मोर बढ़िया से पकड़ के तोड़ दिए बच्चा खसुआ के एना कर की बाबू तू चूड़ी फोड़ ली है या तो बढ़िया से सुहागिन बन के तैयार रही है। ठीक छै किया तो हम अगर कोनो चीज में फॉल्ट पकड़े लो तो वही बाप के मार देबो। हां मार दे जिंदा नहीं लई एकरा अगर नहीं तो जिंदा आबि गेलो तो हम तो तू जा चला पहले कोन मौगी के दिला। अखनी आमक महीना है के आ मन करे है कते आम खाओ कते नहीं आ खत्म जे भ जेते त मन ललचेते तै दुआरे हम आम के गारि क आ अमोट बना के राख लै छी ताकि जहिया आम खत्म होते खाए के जे मन करतै त आम के स्वाद ल सकी बिना आम के सीजन के तै दुआरे हम अमोट बना के एकरा राख लै छी पसार देलियै हन। के मौगी छला ये मौगी अरे ए चमचिकनी रे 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 तोरा हमरा बाप में की देखेलो गई हमरा बाप में की देखेलो बुढ़वा में की तोरा देखेलो ओकरा बेटा से प्यार करना ओकरा बेटा से हट्ठा खट्टा बेटा छै तू खेल पियल खानदान के छियै एकदम हरिया हरा हरा सब्जी खियबो तोरा। अच्छा चल चल केते प्यार करना चल कथि हम झटबे करब हम भगले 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 आ बुढ़वा बुढ़वा से के प्यार करता है के प्यार हम एकरा से प्यार बरन सुने झाटो आय कोने चले से हम करो प्यार से भूल गेलियै सब्जी लेके बहाना छले। अरे तू जब तरकारी खाने का मन करे त बारी में आ जाना चल हमरा साथे बारी में तरकारी वाला बारी में चलबे रंग बिरंग की छोड़ अगर नहीं हाथ छोड़ ले बाबू का पटिया के आ ठग फुसिया के तू तरकारी अगर हां जे नहीं छोड़ ले त पस्तिया पर तो कह दे छो हल्ला कर देबो पूरा गांव के लोग तू बड़ा ना डिस्टर्ब करे लावे छै तू हां तू बड़ डिस्टर्ब करे छ हमरा बाप बेटा दुनू हमर अंग से निकल चली ने सुहाग रात में आ लै छी भाग कि हम सुहाग रात में आ बताबा आ बताबा एगो आन मौगी से तू मार खा लेला हां ऐसे बड़का केते बड़का बेटी अगर अखन ना भगला त गाय पर लतियाबा करबे लतियाबा करबे लाइट मार देलका ना लाइट मार देलका ना देख लेलक ना तू सब्जी मार गेली जय मौगी के तू प्यार क क के प्यार क क के प्यार में बहलावा में आबि आबि के तरकारी खियला क्या दिन खियलक क्या दिन ओकरा तरकारी देलक हो 5 दिन दो देलिए 5 दिन से तू सब्जी दै छक हां 5 दिन गेले केते केते के दै छला 2 किलो 4 किलो के दो दी अरे भाई यानी कि 800 रुपया 1000 रुपया लो झटबे करबो लाओ 1000 रुपया मारनी से मारबो 1000 रुपया ले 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 जे हमरा आंख मरल के आंख मरल के से कत गेलै। अरे आंख निकाल ले तो आंख मारे में गेलै तखनते निकाल ले ना करे में गेलै अगर नहीं लाइ ले पटना लाइ ले पटना पैसा बाप के कहू देखि देखि देखियो नहीं तो नहीं तो मार देबो तोरा मार देबो तोरा हम पदा पदा भरेबा हम पाइ दे नहीं देबै दै छी एको रुपया देबै हाय हम अहाँ के से हमर बाप से जब फ्री में यहाँ के बारन से झाटू लकवा मरा दो टुनकी छुआ दो पैर फुटा दो पाइ देबै कि नहीं नहीं देबो 4 बेर के बाद में हां भागला ना पढ़े के लिए पाइ नहीं देबै त बुरा बात भ जाए नहीं तो पाइ दियो चुपचाप। हां सैया डाही बटवा डाही सब गई हां हमरा बाप के फुसला पनिया के ले उधारी तरकारी के औलाद आय के दिन से बाप जे हमरा घरे आय ल त टंगरी पकड़ के झटबो। हां फोन नंबर दो देब तनी फोन नंबर ये क्या बात भ गेलै तैयो आदत नहीं छूटल और कोन कोन मुंगी चलाओ चला। हरे भिंडी के भुजिया तोरा खबाऊ हम कखनी हरे भिंडी के भुजिया दाल करबै भात करबै भिंडी के भुजिया दाल करबै भात करबै भिंडी के भुजिया। आ सैया के खेती मका उपजल छौ दैया गे भतिया के बेटी तू किया लेलही भिंडी के भतिया के बेटी तोरा हमरा बाबू पसंद छलो गए हमरा बाबू से प्यार मोहब्बत करबे हमरा बाबू से फलहा फुसला के तू भिंडी लेबे गे दाय गे त केहन बात बोलैया पैसा दे के भिंडी लेलिए मंगनी में नहीं लेलिए भिंडी पैसा दे के से कहै छी पैसा दे के है क्या गो रुपया देलका ई मोगी क्या गो रुपया देलका पाई नहीं देलके पाई नहीं देलकै की कहलका तोरा कहलके दोसर दिन देबै हम की कहलका तोरा से प्यार करै छला प्यार कैसे करेला विवाहो कैसे कर लेले ओ तोरा कहै छला हां हमरा से बियाह कर हमर बौआ कइल नहीं कइल कइल भाग अपने हमर बौआ हमरा बाप में ताकत नहीं या अब बुढ़ा गेलै नहीं तो अब बुढ़ा रे चोर जुदा मार तो नहीं की तो बुढ़ा मार देख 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 मार देबो हम मारे जी राजा पर बुढ़ा ले ओकर बेटा जुआन है अखन तो 5-5 गो मौगी के देब सकैया ते एतना तक बांठा नहीं है खान 5-5 गो मौगी तोरा की बुझा छौ हमर बाप तोरा मीठ लागलौ। हां मीठ लागल हां भाग हमरा किया तो लेलही तू मार करैला ते जे भिंडी लेलही हां से किया लेलही हमरा भिंडी के सब्जी खाए के मन चलती। बुढ़वा सियान लगतौ। बुढ़वा से त बढ़िया ओकर बेटा छै। ओकर बेटा के सियान बना लिया। के समय हो के हम चपले चपले हम करे छी अहाँ से प्यार जोड़ देली हमरा। कथि के कथि के ए बाप का उरिया ठिने सकै छै। प्यार उनते चोर कोतवाल के डाटे। अगर बूढ़ सूर छलै, बूढ़ सूर छलै, बुढ़वा ओना बहाय के गेलै। तू त छली होशियार। चुम्मा ले मुंह ने कान नाक देखे चार्जर घुसे वाला मुंह बुझाए के हमरा से बतिया, हमरा से बतिया, हमरा से हाय शांत रह तू, नहीं त तोरे कपार फोड़ देबा। तू हमरा से बतिया कथि? उ बूढ़ सूर छलै, उ कनी ओकर कनी अथी भ गेलै, भसिया गेलै। त तू त होशियार छली, तू त बुझनुक छली, तोरा त सोचबाक चाही। कोई आदमी आबै या तरकारी बेचै ला 2 रुपैया कमाइ ला आबै है, ओकरा केना पलहा फुसला के हम ल लिए तरकारी? हम देखलिए चौरा पटियाली के फुसला फुसला के लैत न त हम ले लेली। त दोसर खेलरिया कुछ करतै त तू खेलरे बन जेबा, खेलरे बन जेबा गे। सियान नहीं दै हो, कमा खटा के पाइ दे हो। त हमरा साय त सियान के कमाइ पर पूर्ति नहीं होइ छौ। भाग की जे बुढ़वा भतरवा के तू खोजै छी। गजरे खसा दिब हम कुत्ता बिलाई के। तोरा तरकारिये बेसी खाइ के हो। हमर बहु बन जो, तोरा बन चल ले रे बौआ। 5 बीघा में केने छै तरकारी के खेती। या पाइयो गिरलै, पाइयो हमर पाइ गिरलै। अच्छा रख, बस आ जा छी भागे भागे। शांत रह। अखन ते हम ओइ मौगी से ल के एलु हन पाइ। पाइ दै छी कि नहि दै छी? भिंडी के पाइ ला। क्या दिन नहीं दे पाइ? गाड़ी क्या दिन देलहक मौगी के हो तरकारी? 5 दिन देलिए। अकरो 5 दिन देलहक? हां। अरे तोर बिन 5 दिन का तू तरकारी के पाइ दी। जोड़ के दी 1500 रुपया। कथि के साथी में गाड़ी देली? जुर्माना के साथी में मार लिए त में चल गेले। मार बेसी वाला त पंचायती बैठा दे वहां पर। तू हमरा पर पंचायती? हां। अखन ते जे हम 10 गो समाज के बैठा दियो, कब खेलरिया मौगी एक नंबर के छै। हां, ई यारवा भतरवा खोजने घुरे छै त केते बड़का तोरा 20 रुपया केते बड़का बेइज्जती है तो गई। हां, धोचिया सब गई। हां, बोर सुर देखैया कन बुझैया के फ्री में से हमरा खिया दे। दे पैसा जाओ यहां पर, हमरा अंगना में टक ड्रामा नहीं करू। 400 रुपया देलही। 400 केते भिंडी कै रुपया बिकाय है? 10 रुपया किलो बिकाय छी। खबरदार 5 दिन के 5 किलो के कै भेलौ से भेलौ। आज तारीख के बाद हमरा बाप के ओना क क तरकारी उधारी ले ला त देख लिया, देख ली है। निकलू गे सौदा रहते ना हमरा ना निकलू त आइ ने काल बेच लेबे गे। फोन नंबर कनी दो दे बता ले राती जी। हमरे चूल्हे में जोड़ दे फोन नंबर ले। चला तोरा त आब हम शासन कर, शासन हम करबा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन हमर बाप खेलरबा भ गेलै। हां, एक नंबर के खेलार भ गेलै। उमर के एको रति लाज लिहाज करै छै। उमर भेलै 55 के आ दिन है अखन आकर बचपने के। अब अहाँ सब कहियो त एना करे के चाही। आ यौ तरकारी के बिजनेस करै छी, अपन बिजनेस में लागल रहू। हाँ, आ से देखियौ बिजनेस छोड़ के आ छौरी मौगी के पाछा पड़ै छी। ओना में बिजनेस चलतै बर्बादे नहि भऽ जेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बाप केलक हन।